चलू एक बेर फेरसँ अंतर्राष्ट्रीय रेल सफर पर चलै छी, जेकि दू भागमे बटल मिथिलांचलके जोड़ैए, भारत आ नेपालके बीचके सम्बन्धके जोड़ैए आ नेपालके एकमात्र एकलौता रेल जे अखन वर्तमानमे अइ ओहिके सफर पर लऽ चलै छी। अहाँ सब बात समझे गेल हैब कि हम जयनगर जनकपुर रेलके बात कऽ रहल छी। जी हाँ, यात्राके प्रारम्भ जयनगरसँ कऽ रहल छी। आ अहाँ सबके बता दी कि जे केओ आब नव एहिठाम यात्रा करऽ चाहै छी ओकरा लेल कि आब जयनगरसँ जनकपुर रेलके टाइम टेबुल बदलि गेलै। ओना तऽ ई टाइम टेबुल अप्रील 14 अप्रीलेसँ बदलि गेलै, लेकिन किछु दिनसँ हम वीडियो नहि डालै छली किछु व्यवधानके कारणसँ, तेँ ई खबरि कनि देरीसँ बता रहल छी। ओना हम अहाँके पिछला वीडियोमे बतौने रही कि हमर बात अधिकारीसँ भेल रहए आ ओ आश्वासन देने रहथिन कि हम बहुत जल्दिए समयमे परिवर्तन करब, किएक तऽ बहुत रास जे जयनगर तरफके व्यापारी वर्ग उनका सबके मांग रहे कि ओनहरसँ जे यात्री अबैए नेपालके तरफसँ ओकरा एहिठाम खरीदारी करऽमे समय नहि मिलै छै, किएक तऽ 12 बजे अबै छल ट्रेन आ 3 बजे खुलि जाइ छल, तऽ 2-2.5 घंटामे खरीदारी ढङ्गसँ नहि होइ छलै, तेँ जे है से समय बढ़ाओल जाय। आब देखियौ समय तऽ बढ़ा देलकै, लेकिन एतेक अधिक समय बढ़ा देलकै जेनाकि ओनहरसँ 7 बजे आओत ट्रेन जयनगर, 9 बजे पहुँच जायत आ फेर एके बेर शाम 5 बजे खुलतै, तऽ एतेक लम्बा समय दऽ देलकै जे छोट मोट कामके लेल आबऽ चाहत ओ नहि आओत। यानी कि कहैके मतलब कि बीचमे कमसँ कम एक फेरी आओर अगर ट्रेनके लगायल जाय। ओना अखन नेपाल रेलवेके पास संसाधनके रेलके कमी अइ आ आओर बहुत रास कमी अइ, तऽ ओ जे है से ओकरा पूरा करत, ताहिके बाद भऽ सकैए जे से एकरा आओर बढ़ायल जाय, लेकिन एकरा अगर आओर फेरी बढ़ायल जाय तऽ आओर बढ़िआँ हेतै। ओना बात करिते करिते कखन भारतसँ नेपाल चलि एली पता नहि चल। यानी कि ई इनरवा स्टेशन जे नेपालके पहिल स्टेशन अइ, जयनगर स्टेशन जे अहाँ देखलियै ओ भारतके सीमामे आ ई अंतर्राष्ट्रीय रेलवे स्टेशन सेहो कहि सकै छी। जे कोइ नहि आयल छै ओकरा बता दी, किएक तऽ एके साथ दू देशके रेलवे स्टेशन भारत आ नेपालके जुड़ल अइ। तऽ अहाँ कहि सकै छी कि एहनो भऽ सकै कि सीमा हेतै बीचमे नेपाल आ भारतके, तऽ एहि तरफ हेतै भारतके रेलवे स्टेशन, एहि तरफ नेपालके। एहन बात नहि जे जयनगर नेपाली रेलवे स्टेशन अइ आ एकटा भारतीय रेलवे स्टेशन अइ, दुनू भारतीय सीमामे अइ, लेकिन ई अंग्रेजे समयसँ लगभग 2-2.5 किलोमीटरके जमीन क्षेत्र जे से नेपाल रेलके चलाबऽके लेल देल गेल अइ, तेँ नेपाली रेलवे स्टेशन भारत सीमामे अइ आ जयनगरसँ 2-2.5 किलोमीटर उत्तर चललाके बाद नेपालके सीमामे पहुँच जाइए। ई देखियौ खजुरी स्टेशन पहुँच गेल छी। एहिठाम जमानासँ पहिलेसँ जे है से एहिठामके प्याजी नामी आ ई नेपाली 20 रुपैआमे प्याजी दऽ रहल छै बूढ़ा, देखियौ। आ एहिठाम जे है से लोग प्याजी खाइए। पहिलहोसँ जे ट्रेन चलै छलै नेरो गेज ओहो समयमे एहिठाम प्याजीके बिक्री होइ छलै, नामी एहिठामके प्याजी छलैए। तऽ प्याजीके खाइत आनन्द लैत आ आगाँके यात्रा बढ़ि रहल छी जनकपुरके तरफ। ओना अंतर्राष्ट्रीय रेलके बात करी तऽ भारतसँ पाकिस्तान सेहो जाइए, बांग्लादेश सेहो जाइए, लेकिन ओहिठाम जाइके लेल अहाँके वीजा पासपोर्ट या आओर कागजातके जरूरत सेहो पड़ैए। लेकिन एहिठाम तऽ मात्र आधार कार्ड या अपन पहचान पत्र राखऽके कहने, लेकिन ओकरो कोनो चेक चाक नहि होइए। तऽ कोइ आदमी कोइ व्यक्ति चाहे नेपालके हो या भारतके तऽ कोनो पहचान अपना सङ्गमे नहि रखैए। ओना लिखल गेल है कि राखी, लेकिन कोइ रखैए नहि। बेरोक टोक जे से भारतके सीमामे बैठू आ सीधे जे से नेपालके सीमामे चलि आउ आ नेपाल चलि आउ, जनकपुर धाम आबि जाउ या एहि तरफ बैठू तऽ ओहि भाग चलि जाउ। तऽ ई दुनू एक तरफ से भारत आ नेपालके बीचमे मैत्री देश है, मित्रता है आ रोटी बेटीके सम्बन्ध है, तेँ एहि प्रकारके दुनू देशके बीचमे सम्बन्ध है। ताहि प्रकारसँ आवाजात होइए। कोनो हँ सामान उमान जँ गैरकानूनी अहाँके पासमे तऽ पुलिसवला चेक चाक किछु करै छै मोटा मोटी, लेकिन अगर अहाँके पासमे कोनो विशेष सामान ज्यादा सामान नहि अइ, छोट मोट 1-2 अगर किन्नहु छी दुनू तरफसँ तऽ कोनो दिक्कत नहि। ज्यादा अगर बिजनेसके तौर पर अगर लाबि रहल छी तऽ ओहिके लेल अहाँके कस्टम ड्यूटी दिअ पड़त, जे अंतर्राष्ट्रीय शुल्क होइ छै ओ दिअ पड़त, नहि तऽ कोनो दिक्कत नहि। एहि भाग अहाँ चढ़ू, ओहि भाग जे है से उतरू। आ इएह बात करैत करैत धीरे धीरे हम जनकपुर धामके तरफ नजदीक पहुँच गेल छी। ओना जनकपुर धामके विस्तृत रूपसँ विस्तारसँ वीडियो हम डालने छी, जे अहाँ हमरा पेजपर जाकऽ फॉलो कऽ कऽ देख सकै छी आ जे यूट्यूबपर देखै छी तऽ सब्सक्राइब कऽ सकै छी। ताहि दुआरे एहि वीडियोसँ एखन एहिठाम विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।